लहसुनो भरखर कमाइ छै आ फेर खर जन दै छै। इहो लहसुन दे डाही के राखि देने छै। सब दिन हमरा खेत आबि आबि के हमरा दिमाग खराब भए गेलै। देब हम सब खर लहसुन के काटि के ओना फेकिए देबै। हँ, आ कहबै चलि गेलो सभा जो। कथी भेलै, बौरैर गेलौ? बड़ी नीक बात है भौजी। एक तऽ हमरा काम नहि हेतै जल्दी जल्दी करल। आ फेकबो ना। बड़ी नीक बात है भौजी। कहिया धिया पुता सब यहाँ बोलैत होइ छै भौजी? तऽ तू धिया पुता नहि छी। बियाह कर दे तऽ अखने तऽ चारिटा धिया पुता हेतौ। हैं? आ कहै छै धिया पुता छियै। धिया पुता चारिटा हेतै? हाँ। केकरा? तोरा। हमरा कोना के हेतै धिया पुता हमरा? बियाह करके आनबी पहिले तब न। धिया ए, सुन तऽ हेतै ओना हुसक न। भैंस बियेतै भौजी धिया पुता? हाँ? तोर बहु बियेतै, भैंस बियेतै धिया पुता। हाँ तऽ बहे नहि तऽ कतऽ से हेतै? लड़की तड़की कतऽ नहि पटियाने छी? लड़की हमरा कहाँ कोइ पूछै छै। हमरा सबटा ओने ओना से ढेका मारते छै, ओना से ढेका मारते रहै छै हमरा। सुन न ठकुआ, हमर गाम में छै एकटा तोहर में जोड़ा मिले वाला। चुप ना। हाँ। हमर गाम में हाँ, भौजी। नहिरा में हाँ, भौजी। एकटा तोहर संगे जोड़ा मिले वाला हाँ। छै बड़ हाँ, नीक। हाँ। हाँ। आ लेकिन हाँ। ढब ढब लेर चुबै छै। हे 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 भौजी, लेर चाटबै हमे तब भौजी। लेर हम भैया। चाट। हाँ। गेल है हाँ कथी रे? ओहि दिना हाँ। गेल छली से। हाँ। ओहि दिना। नंग के मतलब कथी भेलै? कथी रे? भौजी, हम नहि कमेबू कियारी, हम नहि कमेबू, जाइ छु हमे। कमा दे ना। हमरा भूख लगल भौजी। ई छौड़ा कहलकै एना एना के मतलब कन्ना पूछै छी। सुन ना फेकुआ, बैठ ना कनिक रा। कथी? हाँ, एना। हाँ? केना एना भौजी है तो हमार पार्टनर सब आयल है, हमार पार्टनर सब है भौजी। एना कथी तकरा मतलब कथी भेलै? जाइ छियै खेलै ला भौजी। नहीं पड़ते, पहले हमरा कहे एना के मतलब कथी। गोली खेलै ला भौजी। त ए गोली त हाँ। एना के खेलै छै की? यहाँ एना। पे एना के नहीं पड़ते रे, छोड़ा जो। जाइ छियै भौजी। बैठ जा। हाँ? कमा न लहसुन। छोड़ा और कल के पैसो लकैल छियै। अपन कियारी छियै भौजी। तऽ आइ एकटा कमेबै, काल्हि दूटा कमेबै, परसू तीनटा कमेबै, धीरे धीरे कमेबै भौजी। भौजी की अपन कियारी छियै, जहिया मन हेतै तहिया कमेबै, जखनी मन हेतै तखनी कमेबै। हम कोनो जन नहि आयल छियै से। तऽ अपन में लोक हबर हबर जल्दी जल्दी करै छै, दोसर के में जाइ छै तऽ धीरे धीरे करै छै। हमरा भूख लागि गेलै बौ। हम जाइ हमरा छियै भूख की लागि घर, हम तोरा एते कलो आनि देबो चटपटी बना के। आ हम ओहिमे दूटा चटपटी नहि खेबो, चटपटी करबे लगै छै हमरा। अंडा तर के आनि देबो अंडा। हाँ, हाँ, गोलका गोलका अंडा। अंडा। आ तू खेबी हेबी तऽ रंडा। हाँ, तऽ चुपचाप कर। हम अथी के अंडा खेबो तू भौजी। चल रे छोरा, चल रे, तू तऽ भारी छोरा ले। हम जाइ छौ। जो जो। अथी के अंडा खेबो भौजी, ओ भैंसी के अंडा खेबो हम। भैंसी? हाँ, तऽ भैंसी के ना ई तऽ कथी जाने गेलै, कथी के तऽ अंडे हेतै ने, साँप रो, बेंग रो, कुत्ता रो, बिलाइ हो। सुन ना। हाँ भौजी। हम जाइ छियौ, हाँ। तोर लागि अंडा या चूड़ा मुढ़ी आनि देबो आ हाँ। तू ताले एकटा कियारी कमा ले की। हेतै भौजी। कमा ले। आ जल्दी आबे भौजी। हाँ, तब जल्दी आबै की। या भेज लेते हमरा। हाँ, ढाई लेते, हाँ, जल्दी आबै की, एते हेतै कमा भौजी। लू ताले। हेतै भौजी। हियागी को लगा के को क्या केना खे कमेते? हाँ, केना खे कमेते, केना खे कमेबै कहे ताले एते भौजी, ताले हम आधा कमा लेने रहबै। केना खे कमेते? हाँ, पिटे गेलै। टूटे गेलै। आ ये मा आ बाबा। गे बा, सत्यानाश कर देलकै। मारै छै मुझे, मारै छै, मारै के मुझे। हम नहीं कमेबै मुझे। सुन ना, चुप ना, नहीं कान, हम कहै छियौ, एना के कमाई नहीं छै लहसुन। ई तू तोड़ देली त आब केना के फड़तै लहसुआ? केना के कमाया? ई माटि के करे छै एना एना माटि के, एना के एक नंग के। एकरा तोड़ देबी, तू टांग काट देबो त तू लड़ल सकबी? हे। हाँ, त अकर देहे जे तू काट देली जरे भिरा के, त उ फड़तै लहसुन? कटा गेलै ई, कटा गेलै। गे बाई, कहिया सुधरत एकर बुद्धि? कुछ नहीं हेतै त सत्यानाश। गाड़ दै छै भौजी, फेर रोपा गेलै की? फेर तहने के तहने भऽ गेलै, रोपा गेलै, भऽ गेलै भौजी। अंडा लाबि देली भौजी। तोर बुद्धि नहीं त चल, तू खा लिए, चल आइन दे। चल, हम अपने करबै। कहलिए करते कुछ, एकर बुद्धि नहीं। चल ना, चल ना, ललटा, चल ना। बियाह हो के सब दिन की ललटा के छोड़ी देते, हम बेटी देते या नहीं देते। चल ना, उठ ना, जल्दी उठ ना, चल ना। अहिना के कमाई छै, अहिना के। कहै छी कथी करे त कर, कथी।